आ वोट लऽ कऽ बनि गेलै मुखिया, हकल कानैया गरीब दुखिया। पूरा पंचायत के माल घपा घप मुखिया जी कह देलकै। पूरा पंचायत के माल घपा घप मुखिया जी कह देलकै। गरीब दुखिया सबके पूरा स्कीम अपना जेबी में डाल लेलकै। बुझी ता मुखिया जी एकोटा फंड देलकै अपना सबके। अरे मुखिया जी के की है का वोट ले है, जीत जाए है, अपना घर में बैस रहे। वोट ले के रह त बाबू छी, बाबू तू वोट दा त चाची तू वोट। हां ना करे ला त घरे घर हुल केला बुझा ना। अच्छा यहाँ से मुखिया बनलै हम त यहाँ से एकोटा फंड देलकै अपना दुनू गोटा के वृद्धो पेंशन वाला पाई नहीं दियाबै। जीत गेलै त घर वृद्धो पेंशन नहीं दियलकै, इंदिरा आवास से नहीं दियलकै, शौचालय वाला 12,000 रुपया दै छलै सेहो नहीं दियलकै। आइ चल ना, आइ सबटा झाड़ि दै छियै। या ना तू आ आ गई। मुखिया जी, मुखिया जी, यौ मुखिया जी। आ क्या छै? क्या छै? आइ आइ क्या छै रे? बुझियौ अच्छा केना निकलै छै? के छियै? चिल्ली ना हमरा के छियै? जहिया से मुखिया हम बनली हन तहिया से ठीक से खा दै है ना, पिए दै है ना, हगे दै है ना, मुते दै है का। हैं अब के लिए भोग विलास करे खातिर जब बारो सुतल छी से उठ के एलियन का की बात है? की बात है? रौ देखो गुंटल हमरा जे कहैया ई बात से। अरे काजे एलौ हन? काजे आदर से नाम लेल कर मुखिया जी, मुखिया जी कहल कर। भाई लेकिन बुझले तोरा मुखिया कहल जाइयो नहीं। जै समय में इलेक्शन चले तै समय में हमरा दरवाजा पर गेल छला कहला काका काका हमरे वोट दिहा, हमरे वोट दिया, हमरा अलावा ककरो नहीं दिया। आज देखी आज तू यहाँ ना गेल छलियै हमरा घर पर, काकी अहाँ वोट दिया हम अहाँ का पायल बना के दे। देखी त उहे पायल बनायल हैया अखन तक तोर हमर बहुत पेरहैया। अरे तो वो समय था, वो बात खत्म हो गया। अब मुखिया बन क्या करना है से बात बाजो। अरे भाई मुखिया बन गेला, घर में बैसल छी, पंचायत में की केना भेलै एको बेर देखियो ले नहीं जाइ छी घूम के। क्या बात है? क्या बात है बाजो? क्या बात है? क्या बात है? आया तुम यहाँ पर? हमरा एखन तक नहि वृद्धा पेंशन दुनू प्राणी के दैया, नहीं एखन तक इंदिरा आवास भेटल। एतबे नहीं, लैट्रिन से खा गेला तू। लैट्रिन हमरा देले? कौन लैट्रिन? कौन लाठी? लाठी खाने वाला नहीं बुझाते हैं तुमको? हैं? लाठी खाने वाला नहीं बुझाते हैं? अरे लैट्रिन वाला पाई दली ना सबके 12,000 के हमरा दले। शौचालय वाला पैसा कहो, शौचालय वाला पैसा मोगर कनगर वाला के देख देख के दली, चिन चिन के दली, पाई वाला के दली तू सब इसकी आ गरीब दुखिया सब के दली। शौचालय वाला पैसा जो है मैं अकेले नहीं खाया, सब आदमी मिल के खाया। बुझे कि नहीं बुझे? हम मुखिया जी थे, समिति साहब थी, उसके बाद जो है आपको वार्ड नंबर, उसके बाद सरपंच, पंच, बीडीओ साहब, सीओ साहब। अरे कोई खाए सब तो मिली जुली एके छै। आ त मारल जाए त गरीब आदमी। ये तो मुखिया में जीते हैं कहेला, यही तो फायदा उठाने के लिए ना। अच्छा, ताकि गरीब आदमी कतौ बिलट जाए, कतौ चल जाए, वैसे सड़क बनता है उसमें हम घोटाला करते हैं, उसके बाद जो है राशन की राशन में घोटाला करते हैं, आवास में जो है से घोटाला करते हैं, जल योजना में जो है सब घोटाला करते हैं। मुखिया हमरा तू इंदिरा आवास वाला फॉर्म पर फॉर्म भर दे आ साइन को दे जाता। जमा कर कुछ नहीं होगा, अभी मेरे पास मोहर नहीं है, मोहर वार्ड नंबर ले गया, परसों आई है। तू हमरा कितने दिन दौड़ेबे? काल्हि ले लियो तो कल काल्हि आबेला, परसों ले लियो तो परसों ना, सब दिन की छियै आई काल्हि दौड़बैत रहबे हमरा तू। अरे अखनी फुर्सत में नहीं, हम दूसरा जगह जा रहे हैं, हमको मीटिंग में जाना है ब्लॉक में, फिर देख परसों आइएगा। ए मुखिया जी यो ए दासी आवासी पर साइन कर दियो ना। कथी कते दिन दौड़ेबे हमरा यो? कथी कहली? इहल बनेलु अहाँ के मुखिया। हां सही बात करै कथी तोरा बनबे? की कहू काका बड़ ठके आई, बहुत दिन से आबै छी हम। बुझियो हमरा अपने दौड़ाबै है, खाने के बात नहीं कर रहा है। तुमको क्या बनवाना है? जाति आवासी बनाना है हमको। सबसे पहले तो बोलना है तू सीख ले, जाति आवासीय होय छै, बुझली की ना बुझली? अरे कुछ होय साइन कर दो। साइन कर दिया? हां ला ला हे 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 देख जा देख जा देख जा ले भेलो। ई कोन बात भेलो? पाइ देला ले साइन भ गेलो। हाय देखै छौ टका, देखै छौ। बिल भऽ जाय पाइ के दे। हमरा कहीं के कौआ जे है गाय के नेरी खेबे नहीं करे। एने एने मुखिया के मार जूता लगे है ने। हां तमीज से बात करना, मारबो थम थम उपला दिया। रे मुखिया हमर काज करबे कि नहीं करबे तू? देखो मूड नहीं खड़ा करो, हमको तो जरूरत मदेशी मीटिंग में जाना है। मुखिया जी आ कहो की है समाचार? आय समाचार त ठीके छै। इधर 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 की काम? अहाँ कहितौं त घरे पर हम पहुंच जैती का। आ त पर किया एलियै? आ त पर जनता सब आयल है का, बात गड़बड़ा जेतै। ए बात गड़बड़ा जेतै। मौगी के कोना में तुम जाके हां फुर्ती है। हमरा सब त छाट देला ये ने। ये सदा स्वच्छता कहीं का बीच में डिस्टर्ब कर दिया। रे भाई देखो कहो मौगी ने घुसिया का घुसिया के मौगी ने मौगी हवा कह रहे थे कि होठ को जो है बढ़िया जगह लाल काहे ने कह लिए। आय भद्दा लग रहा है। रुको रुको हम कह देते हैं। आहा देखियो सुगा नहीं ठोर जे लाल रहता तब ना यहाँ पर हम फिदा रहबै का मुखिया जी। आय देखो कक्का देखो बुझी केहन खेल रहा मुखिया छी। मौगी एलै त मौगी के लिपस्टिक लगबै वो अपना हाथ से। बुझी देखो अपना में भगवे है किलोल कर रहल छै। कहै छै फॉर्म भरि देला से देखी सुने है मांग के ना सुन लगै है का उ टीका किया ने लगा लेली। आय जे धरफन में टीका लगनाइ भूल गेल छलियै। अच्छी रहो अच्छी रहो, हमरा बहु वाला टीका है का हमरा पास में। देखियो देखियो कते सुंदर है का। बाप रे बड़ा सुंदर है मुखिया जी यौ। हां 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 अखिल देखी मुखिया के केहन चल छै। हम टीका दे लागे छै पर बहुत कते नीक लगै छै यहां। आय मुखिया तू हमर काज करबे कि नहीं करबे? ओय मौगी के पाछे तू लागल छै। देखो माथा नहीं भुकाओ, आखिरी में महिला को देख रहा हूँ ना। आपने सुना होगा लेडीज फर्स्ट है ना, इसीलिए लेडीज को मैं पहले देखूंगा और भाई तुमको देखूंगा। लेडीज फर्स्ट तो हमरो बहू है। हैया है हमरा बहू के काम का। तो बहू का काम नहीं ना था, आपको ना काम था। हमरो काम छै कि बहू के काम नहीं। अरे वृद्धा पेंशन एकरो नहीं मिले है। रुको फिर रहो। कहली मुखिया जी बोलिए अहाँ के त नल जल के पैसा सब अबैया, इंदिरा आवास के पैसा सब अबैया, तो एगो हमरा लिए चोली सिया दिया ना। चोली? हाँ। काहे काहे दूसरा आपका जो चोली था वो ये मुखिया जी ये फट गया। ये मुखिया जी दासी आवाज में साइन कर दियो ना। देखो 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 काका देखो कितने मन बढ़ गेल। आखिरी समस्या को हल नहीं किया, बीच में स्टॉप कर दिया। मुखिया जी बगल खेला करी मौगी संग है खेला कर बोलल कह रहे थे। क्या समस्या है आपका? कहली कि उ जागला बेर चोली सिया दन छलियै। हाँ। गर्मी में दराक दराक फोटे छी, एगो सिया दिया ना। देखो काका चोली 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 के बारे में कहै छियै। हां यौ मुखिया जी अहाँ के 1.5 मीटर कपड़ा खरीद का वो वॉलवेट वाला बुझलियै तब के लंबा अहाँ के सुंदर बना देब का चोली जे धान का पहिरत रह 5 बरस तक बुझलियै। 5 बरस तक चोली पहिरत रह। बुझी देखो अपना सबके 1 मीटर पर आफत है, आगा 1.5 मीटर 1.5 मीटर आ तब जाके चोली सिया। आओ आओ ए तुम लोग जाओ कल आना बुझा भाई। हम कल आइ कल आइ कल कहिया तक देबैत रहबै हमरा जल्दी कर कल आना। मुखिया जी हम लोग करू जल्दी, मदेशी मीटिंग में जा रहे हैं। अरे कौन इमरजेंसी हम भगलो हमरा इमरजेंसी मीटिंग ही है आज कर तू। इस बेचारी को जो है चोली जो है फट गया है, इसको चोली के नाप लेके और पूरा चोली सिलवाएंगे है ना। इमरजेंसी मीटिंग हो गया ना। नहीं तू अगर काज चला तो हम आगे हम कदम बढ़ेबै कदम। हाँ ये तुमको जहाँ मन है तहाँ जाओ, सब अफसर तो मेरे ही जेब में है का। चल चला चला मुखिया अरे काका छोड़ दो जना ने तेना फरिया लेबै। आय मुखिया देख जाग देख जाग सुनै है। आय मुखिया ए आय सुनै छै। देखली देखो देखली मौगी के घर में घुसिया लेलकै। अब पहले कहैत रहे हम नहीं जीताबा, ए बढ़िया मुखिया है अपना गांव के बढ़िया रोड बना देतो। अरे हम की जाने गेलिए कि एन दहंगी करे लगतै, लेकिन हम उ छोड़बै नहीं। रे उ मुखिया है तो अपनो सब जनता छियै। रे खिंगार के पीटबै रे, खिंगार के पीटबै। तो ओहि बीच में 50 गोरा वोट जीते तो उ जीत जाता है। हैं कहलियो एना नहीं छोड़े के, बुझले? बोला ना। मौगी के घर में लगलो। हां लगलो ना। हां अखन नहीं त कखनो निकलबे करतो। ओ ठीक बोले, निकलबे करतो। स्पॉट पर आका पकड़े के छै। हां आ स्पॉट पर पकड़ला के बाद बढ़िया जगह था। रोग से रोग रोग तोड़ देबे। हां रोग टघरा दे के रे, टघरा दे के। चल अपना सब आ आ नुका नुका पहिले। आ आबा काकी आबा। अब कैसे एकदम तक ध्यान दे देखे के। हां आते रह के देख देख देखी ना भाई, तू आगे छी। देखियो नहीं ये काकी। अबे चला गया, चला गया। आओ आओ। देखो आखनी हम घर में ले जाते तब बहू हमको खिसिया जाता हम पर, बुझा कि नहीं बुझा? तो दुआरे दुआरे में चलते हैं मकई खेती में और वहीं पर रोमांस करेंगे। निकल लाओ, निकल लाओ काका। काका बढ़ेगी। चलिए चलिए हम लोग फ्री से बतियाएंगे। क्या आपको दिक्कत? वहाँ पर बैठ के देखो गल्ला गल्ला मिला के जा काका स्पॉट पर पकड़े के, आज स्पॉट पर पीटे के बढ़िया। ढोरी ढिला के दो ढोरी। अरे तुम पास आओ यूं मुस्कराओ, तुमने न जाने क्या सपने सजाओ, अब तो मेरा दिल जागे न सोता है, क्या करूँ हाय कुछ कुछ होता है। देखा कमर चमका रहा, कमर कुछ होय हो तोरा सबटा पूरा पूरा है तो कुछ कुछ नहीं है तो पूरा पूरा जगह पर जान दो ना पहले। तेरी मेरी तेरी मेरी तेरी मेरी कहानी, तेरी मेरी तेरी मेरी तेरी मेरी कहानी। डार्लिंग। हाँ डार्लिंग। कह रहे थे मकई खेती में जो है ये शुगर सब रहता है, वहाँ काट लेगा। गाछी में चलिए ना। ये गाछी गाड़ी के पास में चलते हैं। बुझे? आओ आओ चलो। हां गेला। यम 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 गाड़ी देख अपना सब। आई देख तू आई देख। अरे तुझको देखेंगे सितारे तो जिया मांगेंगे, अरे तुझको देखेंगे सितारे तो जिया मांगेंगे, और प्यासे तेरे जुल्फों से घाटा मांगेंगे, कि अपने कांधे से दुपट्टा सरकने न देना, वरना बूढ़े भी जवानी की दुआ मांगेंगे। वाह वाह। देखा दुआ तो तोरा याब हम मार मौगी के मौगी के खिना मौगी के खिना मौगी आई मौगी के मुश्किल से जनता सब तोरा जीतबै छै कि पंचायत के कोनो विकास। पंचायत के मुखिया है, दलाली करे वाला मुखिया, दलाली करे वाला। अत्याचार कर रहे हैं मेरे ऊपर, अत्याचार कर रहे हैं। तोरा वोट द के किया जीते तो मुखिया ने सबके पंचायत के एकदम तू एकदम विकास कर दही, तरक्की कर दी। वोटर लिस्ट में से नाम कटवा देंगे आपको। ए तू हमरा की कटवेबे? तोरा काट देबो आई हम। दो दो मुड़ी के तोड़ दो, तोड़ दियो, तोड़ दो, तोड़ दियो, छोड़ दीजिए, छोड़ दीजिए। ये द्वारा लोग सब तोरा जितबै हो। आपको सब मांग पूरा कर देंगे हम, सब मांग पूरा कर देंगे। खेल रहा मुखिया रे रे, यहाँ खेलापन करबी त या नहीं त मार लगतो रे। यहाँ खेलापन छोड़ दे के ना, छोड़ दीजिए। तब मैं कह दे काका गोर लगते हैं आपको, सीधा हाथ से गिरने के लिए सीधा टेर करे पड़े रहते हैं। ई मुखिया पाँव पड़ते हैं, जो हुआ से हुआ, दोबारा गलती नहीं होगा। मुझे याद रखी है, याद रखिए पंचायत में तू मुखिया बनल छी त पंचायत के विकास करही। ककरा की दिक्कत है? ककरा इंदिरा आवास नहीं मिले, ककरा वोटर आईडी में नाम नहीं छै, ककरा शौचालय के पाई नहीं मिले, ओकरा सबके तू देखल करही। खाली अपने पेट भरे में छा आ 3 महला घर बनबे में। ई अपना पेट भरे या छौरी मौगी पर उड़बै या खेलरपन वाला काम। हां पिलुआ फरतै गरीब के खाय छै एते से। चल गए, चल चल उनका टांग अपन चल। अगला बार से आइयो मांगे ला झाड़िए या या पंचवासी भर अगला बार से या तकर बाद तोरा देखेबा। बाजार खसवा टटीवा। अरे बुझियो कोई देखलकै नहीं ना। आइ मुखिया के जे मारि अखन लगलै हन आ कोई जे फोटो घीच लीतै तऽ फेसबुक पर वायरल कऽ दितै का, ताहि दुआरे सतर्क भऽ कोना काज करैके चाही, सतर्क भऽ कऽ। अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छी का, की टुकुर टुकुर तकै छी यौ सरकार? जेहन चालि रहत तेहने अहाँके जे है फल न भेटत का। आइ बुझियौ हमरे चालि गड़बड़ है का। आ मुखिया जी छियै पंचायत के प्रतिनिधि, आ पंचायत में विकास नीक जकाँ नहीं करबै, गरीब के देखभाल नहीं करबै, ओकर जे बेचारी के जे गरीब के जे हक है अधिकार है से चीज नहीं देबै तऽ की करतै जनता? आइ कहबे नहि करतै बढ़िआँ जकाँ। आइ ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हम केलहुँ से गलती अपने सब नहीं करब। मुखिया छी, वार्ड नंबर छी, समिति छी आ चाहे पंचायत के प्रतिनिधि छी, तऽ गरीब के हित के लेल जे काज छै ओकरा नीक जकाँ करियौ, बुझलियै? विकास करियौ। आ नहि तऽ हमरा नहीं जे बदमाशी करबै तऽ जेना हमरा थुरलकै तेनाहिते अहूँके थुरि देत।